कऽ करितियै, बाहर सोहार करि लैतियै तऽ से नहि, पसरल हवा पसरल। केहन पुतोह, कहियो नीक कहियो खराब भऽ जाय। अम्मा जी, अम्मा जी। कथी कहै छ? लाइन हम बाहर जेतबा। जरूरी नहि छै, हम अपने बाहर। अम्मा जी, रो अभियो तो हमरा से नाराज बानी, सुनी ना, छोड़ी बैठ। कथी बैठते? हमरा नहीं बैठे, जाओ ना। अम्मा जी, सुनी ना, तो रो अभियो तो हमरा से नाराज बानी। तऽ नाराज नहि तऽ कथी करता है? कोनो नीक काम केना था तू से? अम्मा जी, नीके काम तो रहे, कितना अच्छा बॉयफ्रेंड रे रोआ के, आय हाय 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 हाय। आ दबा नी, एक थप्पड़ घुमाइए देबो ना माता। आ बॉयफ्रेंड रे, उ छोरा संगे जे हम घुमली यो माय के माय, कोई कोई देखना है तो हमरा टोला में तो निकले के मन नहीं करे है जानवा। अम्मा जी, सुनी ना, रोआ के बेटा के सुधारे खातिर रोआ के इस्तेमाल कैली हम। नहीं तो जब तू हमर बेटा के सुधारे खातिर एना केल ह तो हमरा कम से कम कहि देबाक चाही ना से my हम ई प्लान बनबै छियै, हमरा साथ दिअ, तऽ हम कोनो दोसर तरीका सोचतियै कि नहि आँय, जे हमरा नटुआ नाच नचा देलक, छोरा संगे घुमा देलक टोला मोहल्ला में। अम्मा जी, अगर रुआ के हम बता के रुआ के साथ करती है ना तो उ फेक बुझैते, तो रियल में कैली हम। रियल में केला तो तू इतने दूर के छोरा संगे कैल भेटल? दूर के विदेश के छोरा संगे भेट हेतै कि नहि? अम्मा जी, हम मात्र रुआ के बना देली, रुआ पटौली ओके, हम ना जाके पटवा देली। तऽ मती नहि घुरै तऽ मती नहि घुरै तऽ फेर हेतियै ओना के। ठीक है, आइ दिन के बात कहि देले, एना जे केबो ना तऽ ठीक से नहि बुझबो। अम्मा जी, अब जे भइल से भइल, आब ना होई रिसाई ना। रोआ हमसे गुस्सा होत बनी, रो हमके एको रति अच्छा न लागेला। नहीं अच्छा लगे छ ना तऽ सबक सीख गेलो कि नहीं? की कहलियै? हम्म। तो जा, घर द्वार बाहर गे। अच्छा। जाई ना बाहर, बाहर के तो अन्य होई। मुंह जे लगे है ना। सारी आज पीला पीला लगोले बारी का? हाँ, का बात? उहे छोरा जे है ना, ओकरे संगे जाइ छी भेटै ल। ए तो जाई ना मजे, हम काम कर लेत बानी। क्यों तो या आ एके ठुनका देबो कि नहीं मुंहे फोड़ देबो। आ छोरा के गेलियै? बाहरे गइल बा। ले ले, जल्दी बाहर, हमरा चाय बना के दे को। चाय बना के दे देत बानी। अम्मा जी, रुक जाए, हम फटाफट बाहर लेत बानी। दोस्त, अहाँ जे न रोकती हमरा तऽ हम चलि गेल रहती मद्रास, बुझली? अहाँ जे चलि जैतियै, घरे कुछो होइती तऽ केना होइती कहियो तऽ आब? आ छोड़ देती घर के टेंशन के लेती ओते घर के कुछ पाँच के दुनू कोई जैती, बुझली? आब ओते धरफराय के नहीं है। धरफराय वाला बात देखै छी, घर में नाटक पर नाटक रहै छै करैत बंगल में। नाटक होता है। बाजारो जैती से अभी तक ना आई हो, सारा काम धाम तो आओ। कर लेली हम। ओ बाबू, हाँ हाँ, देखी तऽ। देखी तऽ फेरू जादू टोना मारी जाएगे बाबू, गोड़ फुट गेल। ई जादू टोना। कहि रहली अहाँके हम कि बंगल में रहै छी नाटक करैत घर में। नहीं रे, कोनो नाटक कर तो ठेस लाग गेली है। हम ना कोई जादू टोना नहीं की कैले बानी, जे करम रवा करत तानी ना उहे के फल मिलत। करम के फल ही, करम के फल ही। ऐसे अबै छी हम एहि सीढ़ी पर, ऐसे अबै छी धिया पुता से कहियो न गिरलियै। हाँ दोस्ती, ज्यादा मारि दिलिया। दोस्त, अहाँके हमरा पर विश्वास नहीं है? आब तऽ छै विश्वास दोसो, लेकिन कोन भर में बौआ तेरी। आ उठ उठ, चल जाओ या बैठू। सुनिए, हमके बाजार जाए के रहे, चली हमरे साथ। अब 2 घंटा न जाओ, तू गोड़ में बड़ी जोर से चोट लागि गेल। हम ठीक कर दूंगा। जादू रहली मारले छै। आई हो दैया, हम जादू नहीं के कैले रहली, कितना रोज कुकर्म करतानी उहे के फल मिलत। आगे हम कुकर्म करै छी? कुकर्म टोल पड़ोस में रहते आबला नारी के मदद करनाइ कुकर्म होइ छै? कोनो बात नहीं खे, रोबो के मुर्गी बनाई, चिंता न ली। दोस्त, कथी के सुनै छियै? मुर्गी बना दे। मजाक करित होते। काट के खा जाइत, काट के। सामान तमान रेडी किया है? हम्म? हाँ। तो लाओ, बैग निकालो, जा रहा हूँ। कहाँ पे? फिर कहै छी कहाँ पे? मद्रास जाऊंगा, कहाँ पे? मैं बोल रही हूँ बाजार जाने के लिए। अब मम्मी कहाँ है? हम्म? मम्मी जी गई है उधर। 10,000 रुपया उसका बाकी है, हमको बोल रहा था बंतारा वाली कि पैसा दे दो। हाँ? हाँ, कि पैसा देना पड़ेगा। दे देंगे ना, टाइम पर देंगे ना, कि अभी नहीं है पैसा तभी भी दे देंगे। कथी भेलै? दिमाग कथी के खराब करके मीटिंग रख। होय है? अम्मा जी, देखी ना, रो रोआ के बेटा बोला था कि पैसा मांगा तो ऊ सौतीन हमार। ए बंदा वाली दिया कहै छी। हाँ, ढौआ रहलो मांगी तू। ए गेल छली फेरो भेटले से? फोन रहलियै कैले, कहै छी जे हमर ढौआ दे दू बोलू। ए से कहै, चलो ठीके छै, हम ओकरा से भेट घाट कऽ लेबै ओ पैसा के बारे में। अखनी तोरा हम जे कहै छियौ से कर, जो। कथी? ओ मिल में ना तऽ की कहै छै, सरसों देलियै पेरबै लए, तेल लगा जो। ए तेल लाबे जइयो? हाँ हाँ, तेल लाबै। अब इहे काम सब रह गेलै करे के, तेल लाबे के तऽ गुंडा लाबे के, खुदे पिसाबे के। के करतै हैं? के करतै? कथी भेल? आ तू कहली हमरा मुँह सुन, बैठ ना। बैठले छी हम। रउआ जे फिर से हुनका पठैली, अगर फिर से भेटी तब कोई विश्वास बा? फेरो से भेटतै? हाँ। ओहि दिना तऽ ओते क्रिया सब कानून खेल, तब गेलै, फेरो भेटतै? क्रिया खैले तो विश्वास हम तो अभी भी न होता। से बात है। रे बुला, एतिया एतिया, कथी कहै छी सुन, ई छोड़ा। गेलो कि नहि, ओकर पीछे पर जो जैसे तोरा उ नहि देख आ देखियो कथी कथी कारनामा करे है, बुझली कि ना? ओकरा से भेटे है कि नहीं, बातचीत करे है कि जो ओकर ढोआ केला नहीं दऽ दै छी, नंबर तंबर सब मोबाइल में धऽ लेने हौ। सुन न ढौआ, की कहै कतौ से व्यवस्थे करऽ पड़तै, बुझली? व्यवस्था करके तऽ हम ओकरा दै छी जो। जाय अभी रउआ जल्दी। ले ठीक होतै, हम ई जाइ। पैसो एकर काल भऽ गेलै, बुझलहो? 10,000 जे बाकी छै हम अम्मा कथी जी। हाँ। पैसा काहे देब? हमर पति के साथ जे इतना दिन घूमलक फिरलक नचलक, काट लियो। नहि नहि, ओ थोड़ी होइ छै ओना, पैसा ओकरा दियैये पड़तै तबे ओकर मुँह बंद हेतै, नहि तऽ 17 ठीन बजतौ जे हमर 10,000 रुपया बुरा लेलकै। हम भी बोल देब 17 ठाम हमर घर वाला के घूमत रहे। तऽ बड़ नीक लगतौ, तोरो घर लाग बेइज्जती हेतौ कि नहि? दिमाग नहि छै करती, कहतै कि ओ खराब तऽ खराब छै आ तोहर घरो वाला भी एकर खराब छै, बुद्धि नहि छै एको रत्ती। सब हमके लोलिया देलक। कौन सा हम खराब बात करी? ठीक बात तो कैली, हमर घर वाला जे घूमल तऽ काट लेत पैसा। हँ यौ, 2-4 दिन भऽ गेल अहाँके गेला, कहिया एबै सट्टा पर से? ए 2-4 दिन आओर लागत। ओने सुनू ने यौ, हमरा असगरे घरमे ने नहि निमन लागैए, पूरा डरावना डरावना लागैत रहैए असगरे। ओने सुनू ने, हँ ओ बात बुझलियै। ओने सुनू ने, हम जाइ छी कि 2-4 दिनके लागि हमहूँ नैहर चलि जाइ छियै, बुझलियै? आ अहाँ जब सट्टामे से एबै ने तऽ हमहूँ चलि आयब। हे अहाँ कहू या नहि कहू, कतबो मना करबै ने तैयो हम जायब, हम नहि रहब असगर, बुझलियै ने? ये रखू आब। अयबो नहि करी एन्ने से केना भेट उठ कऽ लेती। काल्हि से बात छै करने, फोन से करने छलियै तऽ कहै छलै कतहु बजबो नहि करै छलै। कथी मोनमे सोची नहि सोची, एक बेर फोन करियै। ये सोनिए, हाय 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 रे मन मोनिए, गल सुन ले तुझे मेरी जान दी कसम सोनिए। कतऽ चलब भाइ दोस्त? चलू ने, आइ तऽ हम वही के पीछा पड़ले छी। चलू भाइ, कतऽ चलै छी अहाँ? तू जान मेरी सोनी सोनी, नहीं और कोई होनी होनी, मैनू हंस के मार गई ठुमके बड़ी जालिम तेरी अदा। बम बम, कथी भेलियै? हमरा घर दिस अयबो नहि करै छी। न बोलब भौजी, आज अब न बोलब। कैला आया? कोन गलती से कोनो समाज नहीं बोलबियै? गलती नहीं, गलती रही हम कर लेले, हम बिगड़ गेल रही, हमर घर वाली समझा देलक, हमर माइयो, तब ठीक हो गेली हम। ये बम बम, ये 10,000 रुपया लेब, ये 20,000 रुपया लेब। नहीं नहीं लेबे ढौआ, हम नहीं लेबे, हम नहीं लेबे ढौआ। हमरा से केला नहीं बजै छी? लोको सब देखते दिमाग ना बाज, संस्कार बुद्धि ना बे एकोटो। घर वाला गेल बा विदेश आ दोसर छौड़ा सब करे छी पटबी। अरे बुखार उखार लागल। फेर तक छुछा करिए, आदमी सब देखते कथी कहती आ। अरे आदमी कथी कहती यार? हेत, आ कहाँ रहली पहिले? यहाँ पहिले रहली आया, अभी बेसी यहाँ बिगड़ल जाइ छै धीरे धीरे। अपन आदमी छी हम, ताहि पर समझा देलियै, बुझली? एहन चक्कर सबमे न पड़ू। जे बात रहै, लेकिन दोस्त आब सुधरि गेलै, एकरा झांसा में नहीं पड़े वाला। मौगी केना करी देखी ना, मारती लोल पर लोले फोड़ दे देन देन केना करी। हैं, हम जाइ छी, हमरा बहुते काम हो, बुझली? अरे बम बम, तऽ फेर हमरा तऽ ज्ञान केना दै छी आँय? आय 50,000 लेब कि 1 लाख लेब, कहू ने, हम देब, जते लेब जते देब। बेसी ढौआ हो गेल हब, गर्मी फूक देले ढौआ। जाउ ने 10 कट्ठा 2 बीघा कीनब तऽ छाड़ा सब पर ढौआ लूटब। ये एक रत्ती शरम न हब अहाँके ये? आ हमका जे आदत सुधार न तऽ हम डायल कर देब नंबर विदेश, भैया के कहि देब हम। भैया कथी करती तऽ? हम जाइ छी मिल में, आइ दिन से हमरा टोकब न, कहि दै छी। हमहूँ जाउ। बुझाइ बदलिया ने अपना दिसन मत्ती कऽ लेलखिन, एको बेरी तकबो नहि करे हमरा दिसन। आब मोनो नहि लगतै ओकरा बिना। कथी करू? चाची केहनो कऽ के ने फुसलाबी फोन कऽ के। अम्मा जी, अब तो कहाँ आयल? कितना लेट हो गई। एते भुला गेल छै कि नहि? तू चिंता कैले करै छौ? ओहन बात हेतै तऽ भुला कहबे करतै ने। ये my गे my, कथी कहियो आब हम? हम टेंशन में बुझाइ छै। का हो जे गई? कहै छली सेहे भेलो। कथी जे कहै छै से कथी भेलै रे? फसले छौ मुखिया से? गे my गे, दोस्त तऽ बदलि गेलो। बदलि गेलै, हम बुझै छलियै छोरा के चाल छी ओहिने रहतै आब। अम्मा जी, हम घर से ना सुधरे वाला हलो। नहीं पिताही ना गे, ऊ बदलाय नहीं बदललू। सोची न, दोस्त सुधरि गेलो। सुधरि गेलै? हाँ, दोस्त जाइ छलो ना, मौगी ने घर से चट दऽ निकललो बाहर। कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? दोस्त के तते झरनाइ झाड़लक हुआ से बाते छोड़ि दै ना। आ कथी के छलो, 50,000 ले 1 लाख ले। से तऽ से बात छलो कहैत हो। ये तो ये मुखिया तेना कर के हमर बेटा के फुसियाबै छलै। बाप रे बा, हम देखलो तो हमरा कुछो नहीं पुराइ छलो। अम्मा जी, रखे तऽ उहे खातिर हम कहतानी कि 10,000 रुपया काट ली। बेसी पैसा के गर्मी भऽ गेल तऽ 10,000 काटे ला तऽ का कोई फ्री के थोड़ी ना काटतानी हमर घर वाला के साथ। अरे चुप बा, तू तखनी जे के एकेटा बात के रट्टा मारना छ। उ धोचिया ई बेटी के ना हम देखबै छी, रुक। ई घूस दै छलै आ हमरा तऽ ई बात पे खुशी है कि हमर बेटा सुधरि गेलै। से जशन मनाबा ना तऽ। ये हम ई छले सोची त कहूं ठुनका लके माइरो नहीं दुखते घरे हमर करे जाते एते ठाके भ जीतो। केना आब कोनो शक छ? नहीं अम्मा जी, आपको बहुत खुश आप बानी। सुधरि गेलो, आप दोस्त सुधरि गेलो। हे, हम कथी कहै छियौ, जो आइ मछली लाबै, मछली बना के खाय। मछा। या हम जाऊ मछली ला, दोस्त होते तो दोसे के दोस्त। पठे। मछा। हम कंठे लगे जाऊ मछली ला भाई। सो बात है। सुन, बम बम आबै छै कि नहि? तऽ बम बम के पठा देबै। अम्मा जी, मछा आने तो हमरो अपना तरीका से बनाई। हे हे, ओहन बात नहि कहू। दालि में फरसी माछ खसा दै छै कच्चे कच्चे। दिमाग नाम के चीज नहि छै। जा मसाला पीसा का आ सरसों लहसुन नीक से पीसी। अम्मा जी, तुरंत गेली, तुरंत पीस ली। हम अपन तरीका से बनेबै तब खाय ले मजा एतै। ये सब चिंता नहि कर, चल पनीर मंगा देबो। आई तो हमरो नसीब खुलि गेलै गेलै या। ई भरि गेलै, एते उबैरो गेलै। कते साल कते पिच है रडे से पड़े छौ पानी फेंक, रडे से पड़े छौ पानी फेंके तो सब गिराइयो न देख के तेल देखे तो खुश हो जाती माई। आगुए में पेरवा देलिए सब। लेकिन तऽ कते फोन कऽ देलियै, केना कटी ई फोन? मसरुआ के देखी तऽ तऽ ई तऽ ई अभी बुझाय। हाथमे तऽ तेल लेने है। आइ तऽ आबै छी तब एकरा बतबै छी। देखे तो सब तेल उछाल देलक हमर। तेल हरा गेल तऽ कथी भऽ गेलै? कै हजार के तेल हब आँय? चल, हम ढवा दै छी, हमरा लग बैठ के बात करू। होश होइ छै, होश होइ छै के अपन माय घरे कथी कहत, सब तेल केना उछाल देलक? एना केना मारै छियै? के बंतारा वाली मौगी के मत्ती गति न उठे तऽ साई के फोन करके बोला ले न होइ छौ तऽ आइया। छिटके मारी फिरे छी आदमी सबके रास्ता पर। तऽ यहाँ के छिटके मारथिन, दोसर के तऽ हम तू केना तू हमरा कला छिटके मारबे? हमरा कला मारिए देबो, कला छिटके मारबे हमरा? तेल गिरा देलके हमर माय, कथी कहते? चलू ने, हम तेल दै छी। न तो उतर दे, भाग यहाँ से। माय तऽ हमरा घर में मार देती। कथी? आइए सब पापा। तेल उछला गेल हमर। आ एतबे तेल केना कने छियै? चलू, 5,000 दै छियै रुपया आ तीने कीन ले। भगले ने, भगले न लेबे तो ठोआ। ये बम बम सरदुआ कने छियै? एहने परेशान करबै ने तऽ एहने तो हमरा बजेबै। माय गे, के my, के my गे my, के my. हाँ, ला एली तेल। तेल तो ले लिया में भर के रहली तेल तो में तेल पूरा खाली कर देलको। अरे, तेल खाली कऽ देलको? मिलवा के पैसा नहीं देलियै से तेल खाली कऽ देलको? हमरा तो देवे के लिए मिल वाला के हम। आई गर्दा कैले ते माइट लगल हो, देखी तऽ। ओ बनतारा वाली मौगी हमरा छिटकी मार के गिरा देलक। लात मारि देलको या? हां, छिटकी मार देलक हमरा। अच्छा, उ सौतीन बेटी रुआ के गिरौला। अम्मा जी, कुछ जाके कही ना ओकरा। आ तो में चोट लाग। चिंता नहीं कर तू। अरे अरे तेल रे पर रे। लगा दे। ई सौतीन बेटी के बुझाय छै कि सबक सिखाबैये पड़ते तबे सुधरते। कैले हमर बेटा के अरे पछाड़ी हमर बस चले तो कुछ बना देत बानी। हम कथी कहै छी माय, हम कथी कहै छी, 10,000 रुपया बाकी हो न ओकर, एको गो रुपया नहीं दिए। कब तेल गिरले ते में कट गेलू। तू सब चिंता नहीं कर, हमरा कथी करे पड़ते हम बुझ गेली। बुझली कि नहीं? तू जो अम्मा जी, हम भी चल चली। तो जवाब आ तू घर में हम हाथ धो लै छी। सब कोई खा पी ले रहे, केकरो घरे तकारियो न है। कहलिए सटा में से आयब तऽ नीक चीज खाना पका के देत खाइ ला। कतबो मना करलिए सौतीन बेटी के, तैयो नहीं हर भाई गेलै। एकरा की कहलिए, कहलिए तकारी नहीं हबे। तरकारी कथी कहै छै? उ बनतारा वाली छै, सब तेल हमर बेटा के ओंघरा देलक या ओकर ओते हिम्मत हुए सबक सिखबै तेल रहे तबे तो तरकारी बनी। चली ना माथ पहिले। गई, तेल केना उझेल देलकै? मदर गिरो धऽ के एकरा।